पत्रकार सबसँ बढ़िया व्यवहार और कोनो भी समाचार संकलन में बाधा नहीं पहुंचावे के मांग के अलावा पिछला दिन पत्रकार सब डीजीपी सब भेंट केने रहे, जाहि के बाद डीजीपी तमाम पुलिस और प्रशासनिक पदाधिकारी के आदेश निर्गत केलनि, जाहि में कहलनि अछि जे पत्रकार सबके साथ कोनो भी दुर्व्यवहार बर्दाश्त नहीं कयल जायत। बिहार पुलिस के महानिदेशक गुप्तेश्वर पांडे कहलनि जे प्रेस मीडिया लोकतंत्र के चारिम स्तंभ अछि, हिनका पूर्ण सुरक्षा और सहयोग प्रदान कयल जायत। मीडिया कर्मी के संवाद संकलन में बाधा डाले और पत्रकार के साथ दुर्व्यवहार करे वाला पुलिसकर्मी पर कठोर अनुशंसनात्मक कार्रवाई कयल जायत। बिहार प्रेस मेंस यूनियन के ये अध्यक्ष और बड़ी पत्रकार एस एन श्याम के नेतृत्व में पत्रकारक एक शिष्टमंडल 28 मार्च के पुलिस महानिदेशक से मिलकर 9 सूत्रीय मांग के ज्ञापन सौंपने चला। ज्ञापन के आलोक में पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे बिहार के सब जिला के एसएसपी एसपी के लिखित आदेश निर्देश दिलनि, जाहि में वरीय से लऽ कऽ कनीय पदाधिकारी तक पूर्वाग्रह से प्रेषित भऽ कऽ कोनो भी मीडिया कर्मी के खिलाफ यदि कार्रवाई करै छथि तो उनका खिलाफ कार्रवाई कयल जायत। पुलिस प्रेस और मीडिया कर्मी के साथ भद्रता से पेश हेता और नम्र व्यवहार करता। पुलिस महानिदेशक गुप्तेश्वर पांडे कहलनि जे पुलिस अधिकारी के ई सख्त हिदायत देल गेल हन, यदि एहि आदेश के बाद एकर अनुपालन नहीं होइत अछि और कोनो एहन शिकायत मिलैत अछि तऽ गंभीरता से एहि पर एक्शन लेल जायत।